छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। देखियौ, एकटा दूटा वीडियो देनाइ बड्ड जरूरी रहै छै जे लोकके महीना भऽ जाइ छै, लोक पीरियड आबि जाइ छै, लोकके डेट आबि जाइ छै, पूजा कोना करब? तऽ अपने सबके बतबै छी। जहिया अहाँके कहीं नव नव विवाह भेल अइ, पहिल बेर बरसाइत अइ, तऽ ओ कोना छुटतै? तऽ अहाँके माथमे तेल पड़ऽसँ पहिले जे महीना भऽ गेल रहत तऽ तेल तऽ जरूर पड़त माथमे। 3 दिन भेल रहत तऽ अहाँके होयत पूजा, आओर 4 दिन भेल रहत तऽ हेबे करत माथ मीड़के। लेकिन तेल पड़ऽसँ पहिले अहाँके महीना भऽ जायत तऽ तेल तऽ माथमे जरूर पड़त, सिन्दूर जरूर हैत, लेकिन पानिके जतेक काज रहतै से सब अहाँके भाउज गेल रहत तऽ गौरी अहाँके भाउज पूजि देत, चाहे बहिन रहत तऽ बहिन पूजि देत। पूजा पाठ ओहिना हेतै। नैवेद्य सुखल जतेक चीज छै सभके अहाँ नैवेद्य देबै, खाली अहाँ जल नहि देब ओहिमे। बरमे जल नहि देब, आर जल अहाँ दोसरसँ अपनो साथी धरबा लेब, 7 बेर आम लऽ कऽ। अपने जल नहि देब, जलवला काज नहि करब। पूजा पाठ करब, कपड़ा लत्ता पहिरब, श्रृंगार करब, कैला पहिल बेर रहत, श्रृंगार करब, जल नहि देब। गौरी अहाँ दोसरसँ पूजा लेब, 60के पूजाके नैवेद्य दोसर अहाँ धऽ देतै। अहाँ ओहिठाम बैसि कऽ खाली कथा सुनि लेब, केचुआ लऽ कऽ खाली कथा सुनि लेब, आ लोक अपन नैवेद्य धऽ देतै। पहिल बेर जे बरसाइत रहै छै तऽ दिक्कत भऽ जाइ छै। दोसरमे जिनका बहुत दिन भऽ गेल छनि विवाह भेला, तिनको ओहि दिन चारिम दिन रहतनि तऽ माथ धो कऽ पूजा कऽ सकै छथि। हुनको जे रहतनि आब 2 दिन 3 दिन रहतनि भेल तऽ नहा लेब माथ धो कऽ, आ जल खाली नहि देब। गौरी दोसर, मायके छोड़ि कऽ गौरी केओ पूजि सकैए, गौरी पुजबा लेब आ पूजा नहि छोड़ब, बेन हौँकऽ नहि छोड़ब। हुनका काजर सिन्दूर पिठार जे रहतै से दोसर सभसँ लगबा लेब, बेन हौँकऽ नहि छोड़ब, व्रत करनाइ नहि छोड़ब, व्रत तऽ कैए लेब। ओहीमे ककरो बच्चो तच्चो रहै छै, भऽ गेल, अशौच भऽ जाइ छै तऽ दोसरसँ लोक जलवला चीज जे रहतै पूजा से रहतै, जलवला से करबा लेब। सूखल चीज अहाँके करहे पड़त, अहाँ व्रत अहाँके करहे पड़त। नव साड़ी अहाँ पहिर कऽ बैसबे करब, कथा अहाँ सुनबे करब। आ पहिल बेर जे रहत तऽ महीनो जे भऽ जायत अहाँके, आ माथमे तेल पड़लाके बाद जे महीना हैत तऽ अहाँ सभ चीज करब, कैला अहाँके देह तब संकल्प भऽ जायत। अहाँ माथ मीड़ कऽ नहा लेने रहब, नहा खाके दिन अहाँके महीना भऽ जायत तऽ अहाँके कोनो दिक्कत नहि हैत, अहाँ पूजा करबे करब, कैला तऽ अहाँके देह संकल्प भऽ जाइ छै। एक दिन पहिले देह संकल्प भऽ जाइ छै मधुश्रावणियोमे आ बरसाइतोमे। एक दिन पहिले पबनैतिनके देह संकल्प भऽ जाइ छै, एक दिन पहिले माथ मीड़ कऽ लोक नहा लै छै। जाहि दिन पाबनि रहै छै ताहि दिन भूलि कऽ नहि नहायब माथ मीड़ कऽ, बड्ड दोष लिखै छै, ओकर दोषके कोनो अन्त नहि छै। चाहे अहाँके पहिल बेर रहै, चाहे अहाँके पचासो वर्ष भऽ गेल रहै, एक दिन पहिले माथ मीड़ कऽ नहा लेब, ओहि दिन माथ मीड़ कऽ नहि नहायब। ओहि दिन नियम नहि छै माथ मीड़ कऽ नहायके। तऽ महीना भेलके जिनका पीरियड आयल छनि, जिनका डेट अबै छनि, जिनका एम सी अबै छनि, तिनका लए ई कहि देलहुँ हँ वीडियो। पहिल बेर रहत तऽ पूजा तऽ नहि छूटत, अहाँ गौरी दोसरसँ पुजबा लेब, पानिके जे उसरगऽ पुसरगऽवला रहत से दोसरसँ करबा लेब, जल अहाँ नहि देब बरमे, लेकिन एम्हरके जतेक काज रहत से अहाँ करब। ओहूमे महीना अहाँके हैत कहीं नहाय खायके दिन तऽ ओहि दिनके नहि धरायत, अहाँके पूजा हेबे करत। तऽ अपने सबके ई वीडियो दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।